पार्ट वन में अहाँके स्वागत है। ई गंभीर गंभीर महिला। आइ पूनो ई कथी जुग ने भूर करे छा? कथी भेलै काकी? बक, ई धिया पुता वाला खेलौना गाड़ी लऽ कऽ बेटी के पहुंचाबऽ जाइ छा तहूँ। तऽ कथी करिए? तऽ आब घर वाला घर से निकलल है कमाए ला विदेश, तऽ घर के जिम्मेवारी महिले के ने उठाबऽ पड़तै। तऽ घर के जिम्मेवारी हो है बर्तन भाड़ा मजनाइ, घर के काम केनाइ, कि एना छोटकिनमा गाड़ी सब भरि गाँव छिछिएनाइ? तऽ हमरा लए जे है तऽ ऐसे ने छिछिएबै आ बच्चा के स्कूल पहुंचेबै। आँय, हमरा घर में आदमी नहीं तऽ कथी करू? तऽ आदमी नहि तऽ ओहिना चलि जेतै ने, केकरो कहतै ने? केना चलि जेतै? मरद माने? मरद वाला काम कतौ मौगी केलकै या? तऽ आब जरूरत पड़े तऽ करऽ पड़ी है। आइ काल्हि के उ जमाना पुराना नहीं कि घर में घोघ तानि के बैसते हरदम। बाहरों के काम महिला के देखऽ पड़ी है आ बाल बच्चा के अकेले के ना छोड़ दे। रास्ता में कोई उठा के लऽ जेतै, कोई कोनो गलत भऽ जेतै तब? ए बाप रे बा, जेना चल कते जल्दी, सुंदर लेट बेटी है। हम जाइ छी, अहाँके बात सुनबै ने तऽ हमर बेटी के स्कूल लेट भऽ जायत। छोड़ि दियौ, जाइ दियौ। जाओ, देखी तऽ गई तऽ आगे एगो जुग ने भूर करती। बक, एहनो कतौ बात भेलैया? मरद जकाँ करैत रहतौ, स्कूल पहुँचाओ तऽ कतऽ पहुँचाओ। थू, एहन जिंदगी के हमरे सबके बड़ बढ़िआँ साई बेटा काम करैया धरैया, अपन रहै छी। हाँ। ये तो बैसल छियै? तखन तऽ घर पर जाके बैठू। ये बाबू, कहलियै राशन के सब सामान सठि गेल है। तब एक बाजी बजे के चाहिए ना, बाजार गेल छलै आलू लऽ कभी ते एबे केलिए, तभी बाजे में कथी भेल छलै? बाबू, तऽ चुपका चापा चलि जाइ छै। हमरा पता छलै से अहाँ बाजार गेल छलियै या? सास के नहीं पता छलै? मन जोड़ा के राखि दै छी। जाइ छी एको बाजी बाहर तऽ कहबो नहि करै छी से सामान लाबऽ जाइ छी। हमरा की पता घर में खाए सब के सामान सटे। हाँ, उ वाला बात छोड़ू। धनिया के बुकनी लऽ लेब, मिरचाई के बुकनी, एखुन पौआ आलू लऽ लेब आ खेसारी के दालि। आलू लऽ के एबे केली तऽ आब कते आलू लेब? एगो बोरे लाबि के धऽ देलियै। तऽ उ छोड़ू ने, खेसारी के दालि लऽ लेब, रहरी के दालि लऽ लेब, कचरी बना के खेबै राति में। आरो कथू लेब? से माय से पूछू। एक बार में बोलते से ने तऽ 75 बाजी आयल सामान। कथी भेलै? जा अही छियै ये, बाजार से आबि गेलियै? हाँ, अइयो ने बैठल छियै। सामान सब ले लिए? हाँ, एक बोरा आलू लाबि देलियै। आब कनिया के एलै फरमाइश, जते राशन पानी घटल से लाबि दैले। ओ 3 दिन से घटल है। हमरा कहने छलैया, यहाँ जाइ छलिया, हम कहले अहाँके कहि देने होत। हमरा कोई ने कहलकै आ तू जे देखबे केलक तभी तऽ कहे के चाही ने। बिसरि गेलिया। जाउ ने, साइकिल से जाउ आ बस सब सामान लऽ कऽ आबि जायब आ हमरा ला एगो दवाइ लऽ लेब। तू ही जे चलि जेबही बाजार तऽ की हेतौ? बाप रे बाप, मरद छी कि यहाँ कथी छियै? आय, लोक के मरद बाहर के काम करे है, मौगी घर के काम करे है। अभी तबियत ठीक है तऽ सब चीज करै छै। कहियो जे मन खराब भऽ जेतै ने आ तब घर में पड़ल रहबो, तब देखिए की हेतौ। ए होते दुश्मन के मन खराब। ठीक है, लऽ के आबै छी। आ सुनू ने, हे कथी? गोटी धले भाई, एगो पाउडर के एगो जे लगबै छियै से वाला सैठी। हाँ, बुढ़ारियो में तोरा तऽ फेसे के देखाई हो। एकर केहन भऽ गेलै गै? बेटा है बाहर ताहि दुआरे ना, नहि तऽ बेटा रहै छल, बेटा करै। हाँ, चुप। बाहर जेबा चौक बाजार अहाँ जेबै तऽ हमर कोन मौज? हाँ, तोहर मौज रह, तू घरे में रह। घरे में रहब नहि तऽ कनिया आरो कोनो सामान ह छूटल है? रविता, घर के कहानी है। ये नहीं आता। कथी भेल गाय? विदेश यात्रा। कहलियो कथी, टिकुआ के बजाइया। कै लागै गे, बाजार से सामान सब लाबि देतो, घर के राशन पानी घटि गेल है। पैसा दे, हम आनि दै छी। गए, तू जे भी लाबा? हाँ। तोरा पता हो कि नहीं हो, तू लड़की छी, एगो औरत छी, हाँ, से तू जे भी लाबै ला? अरे तऽ लड़की छी तऽ कथी भऽ गेलै? लड़की नहि जाइ बाजार? नहीं, लड़की नहीं जाए बाजार। जो तू टिकुआ के बजा के ला, टिकुआ जेते आने ला सामान। के माय, टिकुआ के देखी, 1000 के तोरा सामान आनि के धऽ दिहो आ तोरा से 2000 रुपया मांगि ले। 1000 तो राखि लेहु ने, हमरा दे ना पैसा, हम आनि दै छियौ। कई कथी भइए गेलै तऽ खाइए लेलकै तऽ कथी भऽ गेलै? ओहो तऽ सब दिन मेहनते करे, सामान सब लाबि दै छै। कै ना तो लऽ लेबै तै दुआरे। हाँ, तू राखि जाइ ले, जो छियै। चुपचाप बचा के आन टिकुआ के। ए भौजी, की बात हैं? पूरा मर्दाना बनल छियै। ये दियोर छी तऽ मजाक कऽ लै छी, ठीक है, कोनो बात नहि, लेकिन एहन मजाक करतै? नहीं नहीं, हम कहै छी अहाँ घरमे कोनो मरद मानुख नहि? अहाँके नहि पता भैया विदेश में है से आ घर में के है से? अच्छा, ताहि दुआरे मर्दावा बनि के गाड़ी चला रहल छी, सामान ढो रहल छी ने? तऽ घर के काम उमर के अहाँ आबि कऽ कऽ दै छियै? तऽ हँ, आब हमहूँ सब जाइ छी, चूड़ी पहिन लिअ, नुआ पहिन लिअ आ जाइ छी घर अंगना नीपऽ। देखियौ बौआ, मजाक करै छी तऽ बड़ नीक, लेकिन एना जे सीरियस में करै छी ने तऽ हमरो पास जवाब अरे बुझलियै? सीरियसे कहै छी। देखू, मरद काम मरद। गाइस केना छी अहाँ सबके केहन लगल, लाइक करू, सब्सक्राइब कर दियौ ई आईडी के, फनी छोड़ा के सब्सक्राइब कर दियौ और एक कमेंट जरूर लिखबै केहन लगल अहाँ आरके वीडियो। तऽ बाय बाय गाइज, एहने वीडियो फेर एतै पार्ट 2 में, तऽ अहाँ आओर सब जुड़ल रहू। धन्यवाद।